काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। पोखर हो या हो खत्ते, डगर धरथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। आहा, इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। गे माई कमलक आसन, सिंह सिंहासन, ताहि चढ़ी एली देवी माई, गे माई ताहि चढ़ी एली देवी माई। आइ कक्कोसँ चन्दा लऽ लै छी, देखै छियनि आइ कक्का कते चन्दा दै छथि। मुदा खाली काकी नहि घरमे हेथिन, नहि तऽ तते मक्खी चूस छथिन जे लेबऽ नहि दै छथिन चन्दा। आहिरो भा, एतऽ तऽ महाभारत भऽ रहल छै। आब हमरा बुझाइए अन्दर जाइए पड़त। कक्का काकी तहनसँ तते झगड़ा करै छथिन, हौ दै किछु भऽ नहि जाय। आब बुझाइए जाय पड़त। हाँ। रोज रोज के गदह किचन से नीक आब हमरा होइया कतौ घरे से चलि जाय। हाँ तऽ चलि ने जाउ, हमहूँ बुझबै ने जे हम असगरे छी, चैन रहब। हाँ? अहाँके तऽ इच्छे जे हम मरि जाय आ हमर पेंशन पर अहाँ एखुल्ला राज करी। आगि लागत अहाँके ओहि मोन में आ बज्जर खसत अहाँके ओहि जरलाहा पेंशन में। देखै नहि छियै जे एहन मोन अइ ताहि दुआरे केओ पुछितो अछि? हे, अही दुआरे एकाएक बनल रहै छी हम। हमरा से सब संबंध बनबऽ चाहैया, मुदा अहींके ई क्षुद्र स्वभाव दुआरे केओ लग में नहि अबैया। देन हम जे अहाँके जिंदगी के नवारा भेल, नहि तऽ कुकुर कौआ सेहो नहि पूछैत। ई बडेलिया हमर जिंदगी के निवारा करे वाली कहलकै जे हैं चालिन दुसलक सूप के जकरा अपने सहस्त्र छे हैं, जहाँ दुआरे हमर जीवन नर्क भऽ गेल। नर्क तऽ हमर जीवन भऽ गेल। भरो जिंदगी एहि घर में सबक नेक्रम करैत बीतल, अहाँके मोन में तेहन ब्याज धेने अइ जे हमर जीवन नर्क कऽ कऽ धऽ देलहुँ। हम्म, जकर जेहन मोन रहै छै तकरा तेहने दुनिया देखाइ छै। जरूर अहाँके ओहने मोन अछि जे सबके ओहिना देखै छियै। हे, आब अहाँ संगे हमर जीवन नहि चलत। जब चलि जाउ अपन बेटा बेटी लग, हैं ओहिठाम रहूगा, हम चैने से रहब। से हम किया चलि जाउ? हम एतै रहि कऽ अहाँके छाती पर खेरही दर्रब। हम्म, तखन जेना हम कहै छी तेना मनुष्य जकाँ रहू। गोर लागै छी काका। खूब मस्त। गोर लागै छी काकी। खूब नीके रहू बिरजू बौआ। हाँ हाँ काका। आउ बैसू बैसू। काका अहाँके तऽ सब समाजमे अपन आदर्श मानैया, आ अहीं जे अपन घरमे एना किच किच करबै तऽ गामक लोक पर की असर पड़तै यौ कक्का? हबा, आब हम हिनका संगे यदि एको दिन रहब एहि घरमे तऽ हमर प्रेम हेमरेज भऽ जायत। यौ बौआ, हमर जीवन नर्क भऽ गेला। कहि दियौन हिनकासँ जे एक पुड़िया माहुर आनि कऽ दऽ देता आ हम खा कऽ चैन रहब। हौ बाबा, भगवान हिनको अपन हाथ पैर देने छथिन, कहि दियौ जे अपने से दोकान से माहुर खरीद कऽ लऽ अयती, हम क्या ई पाप लिअ? जहन हम एखन तक कहियो दोकान पर जाकऽ अपना हाथे किछु कीन कऽ नहि अनलहुँ तऽ आब किया जायब? काकी केहन बात करै छी, किया अहाँ माहुर खायब? काका के अहाँ बिनु रहल हेतनि? हाँ, हम चैन से रहि जाए। कहूँ जाय ला अपन बेटी लगमे कि बेटा लगमे, जतऽ मन होइ छनि ततऽ चलि जाउ। हौ बौआ, कहि दहुन जतऽ जता से जाउथ, हमहूँ चैनसँ रहब। एहि घरमे सबटा टेंशन हिनके द्वारे छनि। जा धरि घरसँ बाहर रहै छथि ओतबे काल हम चैनसँ रहै छी। यौ कक्का, एना किया सताबै छियनि काकी के? कते नीक काकी के स्वभाव छनि। हिनका दुख देख कऽ आब हमरो बहुत दुख होइया। ए, ए, पड़ि गेला ने तू माया के फेरी में, एखन बियाह नहि ने भेल हुए तें। देख लेलियनि ने यौ बौआ, जवाब रहतनि तहन ने अहाँके उतारा देता। ठीके यौ कक्का, जे कहलहुँ तकर जवाब दिअ ने। ई की मोह माया सिखाबऽ लगलहुँ हमरा? एखने ई कहलखुन ने जे हम बेसी काल जहन घरसँ बाहरे रहै छी तखनी चैनसँ रहै छै। हाँ। आ ई बेसी काल हमरा घर अबिते देरी ई बात लऽ कऽ चुमार करऽ लगै छै, जहाँ प्यार घर में राखू जे हम एते काल देर से किया घर से अबै छी। कहू, पूछू पूछू ने। मर तो डांटबैन नहीं तो किछु मौन करबैन। हो बौआ, हमरा डॉक्टर बुझा कऽ कहलक हिनका छनि चिनिया बीमारी, तऽ ओ कहलक जे हिनका खाली पेट नहीं रहऽ देबनि। मुदा ई की करै छथि, ई भोरे जे चल जाइ छथि टहलऽ के बहाने बाहर, से टंडीली करैत करैत दिनकर जहन माथा पर चलि अबै छथिन तखन ई लेने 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 अंगना घुरि कऽ अबै छथि। तऽ एनामे हमर बजनाइ गलत छै से कह। कक्का, ई बात तऽ काकी एकदम सही कहै छथि। नहीं नहीं, खाली हमरे पर लागू होइ छै कि हिनको पर लागू होइ छै? ई जे भर दिन गैस से पेट दर्द करैत आ कि माथा टनकी के ब्याज लेने रहै छै, से हिनका पूछू ने जे ई किया खाली पेट रहै छै। अहीं कहू कक्का, ई कोनो डॉक्टर छथिन जे हिनका बुझल रहतनि? अरे ई तोरा नून पढ़ि कऽ खुआ देलखुन हँ, जे हिनका तहन से तऽ वकालत करै छै। फेरो कक्का अहाँ बात के घुमाबऽ लगलहुँ। अहीं कहू जे काकी के एना किया होइ छनि? रे, जे भिनसरसँ खाली पेट 2 बजे तक रहते, भर दिन चाह पर चाह खाली दैत रहते, तकरा पेट में अन्न नहीं कर जेतै, ओकरा गैस के बीमारी नहीं हेतै तऽ की हेतै? आ ई किया 2 बजिया भोजन करै छै तऽ 4 बजिया भोजन करै छै, से पूछू पूछू। हे बौआ, अहीं कहू जे जा धरि घरक पुरुख अपना मुँहमे किछु नहि धऽ लेतै ताबे कोनो मैथिलानीके किछो होइ छै जे अपने खा लेत से? आ दोसर गप, हमरा सबके तऽ भोरसँ चाह पानीसँ लऽ कऽ भानस भात करैत धरि एको बेर पलखैतो नहि होइ छै जे कखनो झट दऽ हमसब गौरी पूजि लेब आ किछु खा लेब। तऽ एनामे हम की करू? से तऽ ठीके कहै छियै काकी, हमरो माय सब जहन दुपहरिया भऽ जाइ छै तकर बाद जा कऽ किछु मुँहमे लै छै। अच्छा, तऽ ई पूछू जे ई भोरे भोर हमर चप्पल किया नुका कऽ राखि लै छै? हँ, हम ओकरा ताकै लए औना करै जाइ छी। ई उछल देनाइ भेलै कि नहि भेलै? अच्छा यौ बौआ, ई खरपा वाला चप्पल पहिर कऽ जे जाइ छथिन ने घुमै लए तऽ हिनका पैरमे तकलीफ भऽ जाइ छनि। पंकज हिनका लए बड़ा बढ़िया जूता कीन कऽ आनि देने छनि जे ओ पहिर कऽ सैर पड़ी जाथि। मुदा ई की करै छथि, रोज वएह खरपा वाला चप्पल पहिर कऽ निकलि जेता। आ ताहि लए हम नुका कऽ धऽ रखलियनि, तऽ एहिमे की हम जुलुम केलियै से कहू? अहौ, आब हम से घड़ी ओ जूता पहिरने घूमैत रही से तऽ नहि हेतै। कनि एम्हरो उम्हरो तऽ पार्क तक टहलऽ जाइ छी तऽ अपन ओ चप्पल पहिर कऽ हमरा नीक लगैया चलि जाइ छी। हँ, जूता बड़ मोहक छै ने। इहो पुछियौन जे भोरमे जे ई टहलऽ लए चलि जाइ छथि तऽ हमरा किया नहि संगे लऽ कऽ जाइ छथि, कनि हमहूँ घुमि लेब। से की करता, बाहर से चिटकिनी लगा देता आ चुपेचाप घसकि जेता। धू, ठीके कक्का, अहाँ काकी के बड़ उछन्नर दै छियनि यौ। अरे अरे तुम माया से निकलना बाहर तखन ने बात के बुझबीही। अरे ओहू में हम हिनकर नीके सोचै छियै। से की नीक छनि यौ? हौ, भरो राति ई बेचैन रहै छथिन, राति कऽ नींदे नहि होइ छै, कछ मछ कछ मछ करैत करैत लेने लेने भोरहरबामे जाकऽ सुतै छथिन। आब एहनमे हम हुनका केना जगा दियनि? अरे कनी काल सुतनाइयो जरूरी छै कि ना? यै काकी, बेकारे कक्का के एते नतीजा करै छियनि। कक्का तऽ अहाँ लए नीके सोचै छथि। की पूरी हमर नीक सोचै छथि? सब पुरुख एकै रंग, नरिया गवाही सुगर देव, दुनू पड़ा कऽ जंगल गेल। भऽ गेलौ ने वकालत? हँ, आ आब जे बेसी बुझबऽ जेबहुन तऽ हमरे जकाँ तोरो चुमार भऽ जेतह। लाख मना करबनि जे भोरे उठि कऽ फर्श धोनाइ कि अङ्गना धोनाइ कि झाड़ू बहारू केनाइ नहि करै लए, तैयो भोरे उठि कऽ झाड़ू लगेता, घर ओ अङ्गना बहरा बहरा लगता कि अगल बगल के लोग देखते, ओहि अङ्गना सबमे गप हेतै कि जे बूढ़ा से झाड़ू लगबबै छै, से हमरे बेइज्जत करे के लेल करै छथि ने। पुछियौ ने कनी। से तऽ ठीके कहै छथि काकी। हे बाप, हमरो एहन एहन काज सब करऽ के शौख नहि ये। से किया करै छथि ओ काज सब? हिनका जँ किछु एहि अवस्थामे भऽ गेलनि तऽ हमरा एहि उमरमे परिचर्या कयल पार लागत? से पुछियौ कनी। काकी तऽ ठीके कहै छथि यौ कक्का। हे रे, हुनकर दही में सही क्या करे छहुन? तऽ जहिना हम बूढ़ भेलहुँ तहिना तऽ आब ओहो बूढ़ भेली ने। आ यदि हुनके हाथ पैर में किछु भऽ जेतनि तखन हमरा ओते हाथ पैर चर्चा कयल? आ तैं हिनका उठबसँ पहिले हम जे छै से ओ काज कऽ दै छियै। जा गलती तऽ नहि ने करत ती बात के किया नहि बुझै छी? यौ कक्का, अहूँके ओते पेंशन भेटैया, बेटा पुतोह सब बाहरमे कमाइया, तऽ एकटा काज वाली किया नहि राखि लै छी? रिश्त से रह देथिन तहन ने। एहि बुढ़िया के से छोट चाइल दुआरे से अपनो घिसियोर कटैया आ हमरो काटऽ पर विवश केने छै। हे बौआ, थोड़बे दिन लए तऽ गाम अबै छी, तऽ के काजवाली भेटत? आ दोसर गप, हाथ पैर चलैत रहत तऽ लोथ चोथ नहि होय, ताहि दुआरे सोचै छी जे कहुना कहुना अपन थोड़ बहुत काज करैत रही। रोज रोज के चिक चिक से नीक हिनका कहूँ जे अपन बेटा पुतोह लग चलि जाय। हे काकी, ठीके कहै छी, जहन कक्का एते दुख दै छथि तऽ चलि ने जाउ कनी दिन लए बम्बई। हे, केहन गप कहै छी यौ बौआ? एहन बूढ़ सूढ़ लोकके हम छोड़ि कऽ बम्बई चलि जाउ? हमरा लोक की कहत? यौ कक्का, तनाही चलि ने जाउ कनी दिन लए बम्बई, जहन अहाँके काकी एते दुख दै छथि। तू ढालेल छै हैं? हम केना हिनका छोड़ि कऽ चलि जेबनि रे? भरो जिंदगी ई हमरा संग देली है आ एहि अवस्था में हम हिनका छोड़ि कऽ कतौ बाहर चलि जइयनि? हे बुझलियनि नहि तऽ या माय बाप संस्कार सिखेलकौ। यौ कक्का, तऽ दुनू गोटा प्यार से रहू ने, किया एते झगड़ा करै छी? यौ बौआ, आब अहाँ घर जाउ। हिनकर प्रेमे एहने छनि आ हमरो वएह नीक लगैया। हाँ, ठीके कहै छथि। जखन ई तमसा कऽ शान्त होइ छथिन, आहा, हमरा अति आनंद अबैया। ओ महादेव, हम ही गलती केलहुँ हिनका दुनू गोटा के बीच में पड़ि कऽ। से ठीके की झनकी काका रुसनी काकी पहिल झगड़ाट नामेनी। रूस फूल पौसा पौसी खोज पुछारी प्रेम पुजारी, नछन कैचा खेत पथारी तैयो दोनों भोग विलासी। प्रेम पुजारी लीला धारी स्नेह दोनों में उपरा उपरी। दुनियादारी बड़ व्यवहारी करनी धरनी अलबत्ते।